कतऽ जाइ छियै? ए बड़ जोर माथा दुखाय है। आबै छी डॉक्टर साहब से दवाइ लऽ के, नहीं तऽ एगो सुइए लऽ लेब, जाइ छी बोखार चेक करा लेब। सुनू ने, से तऽ बोखार अहाँके बढ़ल जाइए। एहन नहि हेतै जे डॉक्टरेके बोला लितियै रहए? अरे डॉक्टर घर पर आबे तऽ बड्ड फीस लै है। आबै छी हम देखा के। तऽ जल्दी चलि आयब। एने चौक पर बैठ कऽ फेर भाषण हाँकऽ लागम, तबियत खराब यऽ, हमरा टेंशन लागल रहैए अहाँ लए हरदम। नहि ये, अहाँ टेंशन नहि करू, हम आबै छी दवाइ लऽ के। जाउ घर जाउ। ठीक छै, हम जाइ छी। चलि आयब जल्दी। ठीक। लाइन कटि जाइ छै तऽ एते ने गर्मी लागै छै जे नींदो नहि होइत रहै छै। जा हँ, कुट्टी ओहिना छै, अङ्गना घर ओहिना छै। ओहो हो हो, हमरा बुझाइए ई बुढ़ंगड़ी गेल हेतै अङ्गने अङ्गने चुगली लारै लए। हमरे खिस्सा लऽ कऽ गेल हेत धोछिया भैबा कटनी जे हमर पुतोह एहन, हमर पुतोह ओहन, हमर पुतोह एन्ना, हमर पुतोह ओन्ना। ओहो, आ या तू बुढ़ंगड़ी, आ या तू टोलामे से खिस्सा करि कऽ, तकर बाद तऽ जे दशा करबो से तोहर शरीरे जानतौ, जे तोहर शरीर जानतौ। आँय देखो एगो, ओहो मैयो, ई तऽ बक्सा फेर कऽ ढूंढ रहल छै। गे एने अथ छियै, एने अथ। कथी अहाँ के कैली है? ये बुढ़ांगड़ी, हैं, ई अंगना घर में एते जे गंदा लागल छै, माल के कुट्टी ओतऽ काटि के रखल छै, से करे ला तोरा कथी रोग ढहै छौ? हैं, कि घोनाठी धैने छौ, कि लकवा धैने छौ, कि कैंसर धैने छौ धचिया? कथी लगी अहाँ एना करैत रहै छियै घर में? हमरा उ ओतना तऽ सानी पानी कहिए देलियै। बाप, सानी तऽ लगाइए देलियै, काज तऽ करि देलियै। ये बुढ़ांगड़ी, ई कुट्टी जे एना सुखै छै, इएह खेतै माल? इएह खेतै माल? गए बोरा में कसरी से रग नहि छौ? हाँ, समेट देबै। समेट समेट, बाप रे बाप। बर मेरा कनिया कहला हमरा एना करैत रहै छियै। कनिया, किया एना करै छियै? आरती किया नहि हमरा देखाबै छियै अहाँ कनिया सुबह से? आँ, जब सास वाला लक्षण रहतौ तब ने तोरा आरती देखेबौ, तब ने आरती देखेबौ। धचिया मरबो नहि करैए, धचिया मरबो नहि करैए, बाप रे बाप। जब हमर बौआ नहीं रहे, बौआ आबैए तऽ सेवा करैत रहे, मानैत रहे। बौआ नहीं रहे छै तऽ हमरा लत्ते लत्ते लत्ती आबैत रहे। ई गलती तो कबो नहीं करिए बुढ़ंगरो, जे बेटा के सामने मुंह खोलिए। जाय दिन अगर जान गेलियो, ए ये गलती तो कबो न तू करिए बुढ़ंगरो, जे बेटा के सामने तो अपन मुंह खोलिए जे हमरा मारैया मौगिया। जाय दिन अगर जान गेलियो जे तू बेटा से शिकायत कैली हन हमर, ते दिन सीधे लबलबी चपबो आ उठा देबो हमेशा के लेल दुनिया से। बेटा पुतोह के सुख जे भऽ गेल तना अच्छा बुढ़ारी में, से सब सुख भगा देबो धचिया। ते एहन पुतोह एहन सोच जते, एहन सोच जते के धचिया। चल बाहर अंगना से बाहर। बाप रे बाप रे, बाप रे बाप, एते मार मारै छै धचिया के। रोज लतम जुतम घुसम करै छियै, लेकिन कहियो नहीं घर छोड़ के भागे। सात घर ससुरो के ऐसन बेटी पुतोह नहीं दिया लगे सुख करे लगी। तोरा सन के दतो साउस, तोरा सन के दतो साउस के धचिया। आ अरे सुन ने, कहलियौ किया ने मरि हेर जाइ छी? एते गंजन करै छियौ। 5 रुपया के कतौ फेरा डोलना नहीं है, फाकि के रोड पर सुति रही है। कोई आबि के कहते हमरा कि जे शनिचरी तोहर साउस मरि गेलै, कोई बात नहीं, दू बेर आँखि में से लोर बहा लेबै ऊपरक मने आ सुख सरा तोहर करि देबौ। कम से कम तोरा सब पीछा तो छूट जात। आ नहीं मरबी, आ नहीं तऽ कतौ चलि जइहे। तोहर तीर्थ दिसन तोरा बेटा के कहि देबौ कि जे माय के माथा सने की गेलौ, चलि गेलौ बौआ आर आ गेलौ। कम से कम घर में दुनू सैब व्यस्त तऽ रहै। सब कुछ तऽ कहिए देलियै, एगो पावर रोटी एक टुकड़ी मांगै लोला कथी ला ओना करै? ए, पावर रोटी फ्री के नहीं आता है बुढ़ंगरो, नहीं आता है, है ना? एगो रोटी के दाम होटल में जाकर पूछी। एके टुकड़ी रोटी है ना? दऽ देबै, कोनो कोना में पड़ल रहबै, ओना नहीं करू बुढ़ारी। किया ने, किया ने देबो एके गो? हाँ, एके गो रोटी फ्री के आबै छै? फ्री के आबै छै? फ्री के आबै छै बुढ़ंगरी? बाप रे बाप रे, बाप रे बाप, ई धोछिया के मार मार हम थाकि गेलहुँ, लेकिन धोछिया नहीं थाकै छै। हम जाइ छियौ सुतै लए, जल्दी अंगना घर बाहर के टंच कर के रखिहे। भगवान, ऐसन कोन करम कैली जे हमरा ऐसन पुतोह मिला? जाय ने कह के रखै तब पर भी हमरा मारे गाड़ी मिलैए। जाय ने कतौ ठूस धस के मन करैए मर जैती। बाप रे बाप, हाँ गाय धोछिया गाय, खाय बेरमे तऽ चारि चारि सेर खाइ छी, आ आ बाहरे बेरमे इन्ना इन्ना लागै छै कि परवही के बेमारी धरने छौ तोरा। एक मरतबा तऽ बाहर देलियै, हम सब कुछ तऽ कहिए देलियै। कनि कोदारि दिया नहीं काकी। काकी ओ बुढ़िया सुनबो नहीं करे। काकी अरे तोरा के ई तो मौगी बुढ़िया के पटकने है का। आइ तोरा छोड़बो धोचिया, आइ ये तो तोरा देखिना ठोटी दब के मारि देतियो। मारि देबो धोचिया, जियो नहीं देबो तोरा हम, जे जियो नहीं देबो। हां तोरा कथि बुझै छौ, कथि बुझै छौ, कथि बुझै छौ गे? हां गे कथि बुझै छौ? माय गिर गेलियै, उठ उठ। की करे चाहे? आ नहीं बौआ, देखियौ ने कहैत रहै छियै माय अहाँ नहीं किछु करू काम धंधा, बूढ़ के शरीर भेल कमजोर शरीर जे पेट झड़ी धऽ लेलकै रहए परसू खुना बुढ़िया के, बुझलियै? आ तैयो हरदम झाड़ू लगैतै, एने बहरू लगैतै, एने गोबर करसी करती माय। हम तऽ आयल छी कोदारि ला, देखै छियै अलगे ड्रामा अहाँ सबके आगाँ। है दुर्जा, कथी अहाँ देखलियै से कहू तऽ? हमर साउस गिर गेलै, उठबै छलियै बेचारी। बौआ कुछो ना हाँ, करतै पूछियौ, हमरा। पूछियौ। हमर पुतहु देखलियै हम तऽ बड़ बहुत मानै कुछ। छै। ये लुबरा चुगला अहाँ बनल रहू, ये लुबरा चुगला बनल रहा, सौंसे दुनिया जाके अहाँ चुगला हम दिन भर केला अथी बनैत रह से तऽ आँखि के सामने देख बौआ लिअ। नहीं ने कुछो देखली कहाँ। हाँ, अहाँ ठीक है, हम देखलियै ने। कोदारि दिया, हम जाइ छी। हम हम कोदारि लुंगी दिया, हम डांस जाइ करै छी। छलियै से तऽ अहाँ गई तऽ उ कोन दनी लऽ गेलै माँ के से हमरा याद नहीं बौआ देलकै से। ठीक है तऽ हम दूसरा से जाइ छी लऽ लेब। अच्छा ठीक है जाउ। लुबरा चुगला झूठ के फूस फूस के झूठ बजैत रहू। भचिया तोहर जान अखन बचि गेल है ने, रोग से सड़ि दितियो आइ। जल्दी जो माल के दाही एक पजा लऽ कऽ। बाप रे बाप। कतऽ जाइ छी रौ? ए की कहियो, बोखार लागि गेल छलै, गेली कहली दवाइ दऽ, दुनू फोन पर दूटा सुइया दऽ देलक, बड़ा दर्द कर देलक सुइया। की भेल छलै? ए भोरे से माथा दुखाय है, बोखारो लागल है। ओ तोरा घर पर गेल छलै कोदारि लै ला। की भेल? एगो चीज कह तोरा। हाँ की? तू यकीन करबा कि नहीं करबा? ए, जल्दी कह न रे, बड़ा माथा दुखाय। तोर जे बौआ न तोरा माय के पटकने छलै। पूरा दिमाग उमाग ठीक हो, बुखार लागल है हमरा, भसियाल तू जा। हमरा नहि बोखार लागल है, जिया तू अपना आँखि से देखबह तिया तऽ पता चलतौ। हमर दोस्त हमर माय के तते माने है, हमेशा गोरे जाते तो हम देखे छी। गोर जा अभी सच्चाई तो मालूम नहीं है कि गोर जाते की जाते का, उसे तब के नाम नहीं चले पूरे एरिया में, पूरे गांव घर में। अपना आँख से देख ले यार। तो दिमाग उमाग के इलाज करोगे कहीं? सही में कहै तोरा माय के दोसर के पटकने बहू के छला। देखने होबी तो। दोसर के बहू ने तोरे बहू के देखल, तोरा माय के पटकने छला। भैये नहीं सके। दोस्त देख के बहुत बुरा लगल यार कि हम नहीं जानते तोर बहू एहन होता। ठीक है, हाँ तो विश्वास नहीं ना, जे तू अपना आँख से देखबह तब हम पता चल जेता। झूठ नहीं बोलल। झूठ नहीं बोलते, जा तू देखे पता चलता। कनिया ये कनिया खाना दियौ ने, भूख लागल। की कहलियै? भूख लागल है, खाना दियौ ने, एगो रोटी दऽ दियौ। एगो रोटी दऽ दू, भूख लागि गेल? हाँ बड़ जोर से भूख लागल है। सबटा काम भऽ गेलै? हाँ सबटा भऽ गेलै, काम कऽ देलियै, अब नहीं मारब हमरा। ना अहाँके हम किया मारब? बाप रे बाप, एते नीक जे हमर सासू माँ छथिन, एते काम काज केलखिन हन सुबहसँ, सासू माँ के खाय लए नहि देबै, आरती नहि देखेबै, सब ने मारबै भूख की? लागल। हाँ आल तुरंते हम खाना लऽ कऽ आबै छी, चैन से रहू। आज हमर कनिया खाना देखते बैठे। खाइबै? हाँ खाना, भूख लागल। ले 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 ले। देना, भूख लागल। हाथ से नहीं खाओ सासू माँ, अहाँ मुँह से खाओ। हाँ ले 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 ले। दऽ दियौ। ले ले खाओ ना तुमके थचिया, हैं खाय ना देबो, खाय ना देबो तोरा। तऽ जते गिंजन हम करै छी हमरा ओते मजा आबै छै। रोटी दऽ दियौ ने, भूख ले। लागल। ले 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 ले। खाना दऽ दियौ। ले खाना तऽ दै छी, खाना तऽ दै छी, मुँह से कर, मुँह से कर। खाना दऽ दियौ ने, केना करै छी? थचिया। आइए। माँ जी गिर गेलियै, उठो उठो उठो। बाप रे बाप, देखियौ अहाँके कहैत रहै छियै आ, मम्मी एना नहि झूला झूलल करू, आ तैयो अहाँ बुढ़ारीमे घिढारी करै अहाँ छी। की करै छलियै? कहाँ कुछो, खाय लए लऽ कऽ माँके दै लए एलियै, चक्कर लए काटि कऽ गिर गेल। बौआ तू नहीं छलही, कते करै छलौ तू, अब देखलही। माँ हम अहाँके सेवा करै छी ने, आँय? हम कते मानदान करै छी। देखी ई बसिया रोटी लऽ कऽ बैठ जाइ छथिन साँझ भिनसर खाय लए। तो हमरा जे मिललै से हम लऽ के बैठ गेलै, हम की जाने गेली जे कहाँ बना के रखले तऽ छियै। हमरा एक बेर अहाँ कहती रहे ने, दालि भात तरुआ तरने छियै तिलकोर के अहाँ ले, अहाँके नीक लागैया ने माँ? हाँ। देखियौ माँ, बैसका रोटी कथी लए अहाँ लऽ लै छियै? अहाँ ले दालि भात तरुआ है तिलकोर के बनेने छी, अहाँ कहतियै तऽ पैस अयती थोड़े। अच्छा, अहाँ दालि भात तरुआ बनेबै? बनेने छी। माय लऽ आयल छलै सुखल रोटी? नहि नहि, मैं अपने मने लऽ एलखिन बैसका रोटी। ओहो, अहाँ माय के बड्ड सेवा करै छै ने? हाँ, से तऽ हम हम तऽ करै। आइ तक गाँव में कहै छलै कि हमरा कनिया सब भगवान सबके कनिया दे। देखियौ कि हमर अहाँके माय के गोर जान देत। आइ हम देखली हन ने अहाँके, आइ अहाँके असलियत पता चलल हन हमरा। हमरा कहै छल हमर दोस्त, हमरा भरोसा नहि होइ छल। छोड़ ना दाई, कथी ला मारै छै? छोड़ दे, छोड़। गे, एते दिन से तोरा मारै छलौ, तू एको बेर कहले हमरा? एकर तऽ घर से मारै छलै। अहाँ अपन सामान उठाओ, जाओ हमरा घर से। छोड़ दे, छोड़ दे, इहे ना देख दै छु कथी ला मारै छै। हम बियाह कैली कि माय के सुख हो, आ ई हमरा सामने में माय के सेवा करे, हम चल जाइ छी तऽ मारे है। लू अहाँ अपन सामान, निकलू घर से। एकर सामान ला। सुन ना, सुन ना। निकाल एकरा। ना माय पकड़ू ना, माय पकड़ू। ओना नहीं करतै, अब छोड़ दे, छोड़ दे। नहीं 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 नहीं, सुन ना, सुनू ना, गोर लगै छी। माय, माय, हम नहीं जेबै घर से। अरे सुन जो ना, छोड़ दे, छोड़ जो अपन बाप ओतऽ रहिया, ना ज्ञान बुद्धि अपन नहीं माय के छोड़ दुख दिया जो। हम पैर पकड़ै छी अहाँके, सुनू ना। दे, अब नहीं करतै ओना हम। तू एकरे ला मरे छै? की करिए, इहे ना पुतहुआ है, मरियो गरिया के इहे ना देखतै बिहान। छोड़, दोसर पुतहु हेतै, जाओ अहाँ। ना, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। हमरा से बहुत बड़ा जा ने दे, हम बूढ़ सूढ़ हथिए, करबे कलै तऽ की भऽ गेलै? जा दे। आगे दोसर बूढ़ सूढ़ के आदमी माय समान माने, आ ई अपन साउस के मारते। जा दे, अब ना करतै। हम कहै छलियै हमरा कते नीक कनिया मिलल हन। माँ, हमरा माफ कऽ दिअ। अब माफ कर देली, भऽ गेलै। नहि अब नहि हेले ने कहले लोक के आस पड़ोस के देख के हमरा नहि माफ करू। कर दिअ, आइ के बाद एहन गलती हम नहीं नहि। करब। नहीं सीखू लोग के आस पड़ोस टोला के पड़ोसा में रहते रह रहे दियौ। सही कहै छियै चली माँ। ना। टोला पड़ोसा में देखे छली ने, मौगी सबके सास से लड़े छले, मारे छले। आखिर हमही ना सास हमही रहब ना पुतोह अहीं हमर ना रहब। आय लोग के देख के तनी देर ला बहक जाइ छी। आय ए भगा एकरा, ई नहि रहतो घर छोड़ दे, में। छोड़ दे, जा दे, माफ माफ कर कर दे। दिअ, नहीं आए दिन से जा दे। करब। अहाँ जितनी कहबै ओतनी हम सुनब। नहीं तू अब निकल। नहीं कुछ करतै। ले अपन झोरा, चल। नहीं छोड़ नहीं, दे, हमरा से छोड़ दूर दे, नहीं करू, नहीं जाब अहाँ से दूर। जा दे, चल। तू कहै छी तऽ छोड़ि दै छियौ, छोड़ दे। आइ दिन के बाद एना भेल आज के तऽ फेर बाद समझ ले। नहीं करब, नहीं करब आइ दिन से गलती। हमरा समझ में आबि गेल जे सास के एते गंजन हम के लिए, ओ सास हमरा ले एते सोचे छै, हमर ई बुड़बकाइ छै। चल, छोड़। माँ, अब आइ दिन से हम गलती नहीं करब। अहाँ नहीं करब, चल। अहाँके कनिको नहि अथी होइ है? इहे माय के दुख देली, एकरे वजह से आइ अहाँ घर में रहि गेल, नहि तऽ हम तऽ भगैने बिना छोड़ती रहे ने। जाओ घर लऽ दियौ, खाना दियौ ग, हम आबै छी गोर हाथ धो के। ई सात डॉक्टरवा फोन पर सुइया देलक से अलगे दुखाय।